बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। संघीयता बिना के संविधान मान्य नहीं है गृहमंत्री गच्छेदार के कहब। भ्रष्टाचारी सबके तह लगाकर छोड़ब सामान्य प्रशासन मंत्री यादव के दावा। मधेसी नेता व जनता के राष्ट्रीयता ऊपर आंगुर उठाव वाला के आंगुर काट देव स्वास्थ्य मंत्री महतो के चेतावनी। राज्य पुनर्संरचना भेला बादो राष्ट्र एकैटा होबाक चाही राष्ट्रपति यादव के कहब। रेल सेवा आइ से सुचारू। माओवादी वैध पक्षीय कार्यकर्ता सब जरौलक प्रधानमंत्री भट्टराई के पुतला। उप प्रधान एवं गृहमंत्री विजय कुमार गच्छेदार संघीयता बिना के संविधान अपना सबके मान्य नहीं हाथ बतौने अछि। मधेसी जनअधिकार फोरम लोकतांत्रिक जिल्ला समिति काभ्रे आजना केने जिल्ला स्तरीय प्रशिक्षण तथा कार्यकर्ता जमघट के संबोधन करैत वनेपा में आई ओहन बात बतौने अछि। प्रमुख तीन दल संघीयता सहित के संविधान लाभ आल चाल केने कहैत ओ संघीयता बिना के संविधान कागज के खेस्टा रहल बतौने छलैत। वर्तमान सरकार जेठ 14 भीतर संविधान जारी करत वो विश्वास व्यक्त करैत समेत ठोकुआ समेत केने छलैत। सामान्य प्रशासन मंत्री राम कुमार यादव भ्रष्टाचारी के बढ़ावा देने निजामती कर्मचारी संगठन रहल आरोप लगेने अछि। यादव किछु कर्मचारी सब भ्रष्टाचारी रहल आ ओकरा सबके कर्मचारी संगठन सब बढ़ावा देने बतौने अछि। आ ओकरा सबके बढ़ावा देलाक कारण सुशासन आ भ्रष्टाचार मुक्त समाज बनाब कठिन भ रहल बतौने छलैत। तीन दलक कारण कर्मचारी सरुआ में समस्या उत्पन्न भेल आ भ्रष्टाचार के किताब तय भेलाक कारणे केकरो नहि छोड़ब ओ ठोकुआ केने छलैत। ओ सुशासन आ भ्रष्टाचार मुक्त समाज निर्माण करबा लेल भ्रष्टाचारी के तह लगाइए के छोड़ब जानकारी करौने छलैत। कर्मचारी सरुआ बड़का चुनौती रहल बतबैत अपने कोनो कुकर्म नहि करब बतौने छलैत। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री राजेन्द्र महतो मधेसी नेता अथवा जनता के राष्ट्रीयता ऊपर आंगुर उठाव वाला के आंगुर काटि देव चेतावनी देने अछि। मधेसी नेता सभक अभिव्यक्ति पर अनाहक राष्ट्रीयता के सवाल उठाकर विरोध भ रहल अछि उल्लेख करैत मधेसी नेता आ मधेसी जनताक राष्ट्रीयता ऊपर आंगुर देखाब वाला के आंगुर काटि देव महतो के चेतावनी छलनि। सुनसरी के हरिपुर में एकटा कार्यक्रम के संबोधित करैत ओ कहलनि जे संचार मंत्री जेपी गुप्ता मात्र नहि, हम सेहो कहि रहल छी मधेस के अधिकार नहि देल गेल शासक वर्ग सँ मधेसक समन्वय आ सम्बन्ध सुमधुर नहि रह सकैत अछि उल्लेख केने छलैत। मधेस के अधिकार नहि देल गेल तऽ सम्बन्ध में खोट औतैक आ मधेस में आगि बढ़तैक महतो के चेतावनी छलनि। राष्ट्रीयता के आगा आब मधेसी अग्नि परीक्षा नहि देतैक उल्लेख करैत कोनो हालत में कोनो विरोध के आगा मधेसी आब घुटना नहि टेकत महतो बतौने छलैत। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव कहलनि जे राज्य के पुनर्संरचना भेलाक बादो राष्ट्र एकैटा रहत। पहिले नेपाली आ तकरा बाद मात्र आन रहलाक कारणे नेपाली के गौरव राष्ट्र मात्र अछि राष्ट्रपति यादव के कहब छलनि। काभ्रे में एकटा कार्यक्रम के संबोधित करैत राष्ट्र के एकैटा रखैत वैज्ञानिक ढंग सँ आर्थिक, भौगोलिक आ सांस्कृतिक महत्व के हिसाब सँ राज्य पुनर्संरचना करऽ के वो सुझाव देने छलैथ। सम्पूर्ण राष्ट्र के एक राखऽ के नेपाली जनता के इच्छा रहलाक कारणे एहि के ध्यान में रखैत आगू बढ़बा लेल वो सबसँ आग्रह समेत केने छलैथ। लगातार 3 दिन से बंद रहल नेपालक एकमात्र ऐतिहासिक धरोहर जनकपुर जयनगर रेल सेवा आइ से सुचारू भेल अछि। रेलवे के महाप्रबंधक में सुरेश यादव पुनर्बहाली भेलाक बाद रेलवे संबद्ध कर्मचारी यूनियन सब आंदोलन करैत आबि रहल छल। यादव रेलवे में विभिन्न किसिमक आर्थिक हिनामिना केने आरोप लगबैत यूनियन आंदोलित भेल छल। यादव के मंत्रालय काज में काठमांडू पठेला बाद सरकार रेलवे कर्मचारी के मांग प्रति सकारात्मक देखल गेल कहैत रेलवे सुचारू कयल गेल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। नेपाली कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउपा कहने से संहिता में गेला बाद देश तहस नहस भस जतैक। लमजुङ में आई पत्रकार सबसे बातचीत करैत वर्तमानी संरचना में वैज्ञानिक बनाबऽ लेल देउपा के सुझाव छलनि। मुख्यमंत्री चाही त जीवी सँ सभापति चयन क कऽ मुख्यमंत्री बनाओल जा सकैत अछि हुनक कहब छलनि। भारत के पेट्रोलियम पदार्थक मूल्य देबऽ में असक्षम नेपाल प्रांत नहि बना सकैत अछि देउपा के कहब छलनि। शांति प्रक्रिया के मुख्य बाधक माओवादी रहल आरोप लगबैत माओवादी के सेना आ हथियार शांति प्रक्रिया के मुख्य बाधक छैक देउपा टिप्पणी केने छलथि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के बिहार में भव्य स्वागत भेटला बादो दैलख में अपने पार्टी के कार्यकर्ता सब प्रधानमंत्री भट्टराई के पुतला जरौलक अछि। पार्टी उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्ष केन्द्रीय सदस्य हर्क बहादुर शाही सहितक नेता कार्यकर्ता सब सदरमुकाम के संगै विभिन्न स्थान सब में प्रधानमंत्री के पुतला जरौलक अछि। बृहस्पति दिन बैसल मंत्री परिषदक बैसार से उपरका कर्णाली जलविद्युत आयोजना निर्माण के लेल भारतीय कंपनी जीएमआर के आवश्यक पड़वला वन क्षेत्र देबऽ के निर्णय कला बाद ओहि के विरोध में पुतला जराओल गेल अछि। जिला प्रहरी कार्यालय लग कार्यकर्ता सब पुतला जरौने अछि। माओवादी अवरोधक कारण 10 महीना से अवरुद्ध आयोजना सुचारू कर सरकार के बाट खोलऽ पड़त निर्णय कला बाद पक्ष कार्यकर्ता सब विरोध में उतरल अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस संसदीय दलक नेता रामचंद्र पौडेल जातीयता के आधार पर राज्य के पुनर्संरचना कयला बाद विभिन्न जाति सब बीच द्वंद के नौता देनाइ हैत आई अपना के कहियो नहीं मान्य हैत, ई बात अपना के स्वीकारो नहीं हैत बतौने छलथि। पौडेल जातीयता के आधार पर राज्य पुनर्संरचना नहीं है ठोकुआ केने छलथि। काल्हि भोर नवलपरासी के कावासोती में पत्रकार सब संग बातचीत करैत पौडेल सत्तारूढ़ एकीकृत नेकपा माओवादी जातीयता के आधार पर राज्य बनाबऽ पड़त कही अफवाह फैला रहला कारण राज्य पुनर्संरचना में समस्या उत्पन्न भेल आरोप समेत लगौने छलथि। नेकपा एमाले के वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाल माओवादी नेपाली सेना के अपन प्रभाव में लाबऽ के प्रयास कर रहल आरोप लगौने अछि। सेना समायोजन में सेना लचकता देखौलक त ई बात कहि कऽ माओवादी नेपाली सेना के प्रभाव में लाबऽ के प्रयास कर रहल हुनक आरोप छलनि। ललितपुर में आई एकटा कार्यक्रम के संबोधित करैत संसद प्रतिपक्षी दल आ सेना के प्रतिस्पर्धी में सेहो व्यवस्था क कऽ सेना में प्रभाव लाबऽ के प्रयास कयल गेल त एमाले चुप भऽ कऽ नहि रहतैक नेपाल के चेतावनी छलनि। माओवादी अनिच्छाक कारण शांति प्रक्रिया करीब करीब अवरुद्ध भऽ गेल छैक, जकर प्रभाव संविधान निर्माण में प्रत्यक्ष रूप से पड़ल छैक हुनक कहब छलनि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष प्रचण्ड किछु राजनीतिक दल सब नेपाली सेना आ एकीकृत नेकपा माओवादी बीचक दूरी बढ़ाबऽ पर लागि पड़ल आरोप लगौने अछि। सेना समायोजनक विषय में नेपाली सेना द्वारा आनल गेल पछिलका प्रस्ताव के लऽ कऽ दल सब माओवादी आ सेना के दूरी बढ़ा रहल हुनक आरोप छलनि। राजधानी में एकटा कार्यक्रम में बजैत ओ कहलनि जे सेना के प्रस्ताव में गलती प्रचारबाजी कऽ कऽ तिक्तता उत्पन्न करऽ के प्रयास कयल गेल अछि। नेपाली सेना सेना समायोजन विशेष समिति के निर्देशन अनुसार समायोजन न प्रारूप अनलौने प्रचण्ड के दावा छलनि। एहि बीच सिरहा के लहान नगरपालिका में बीतल राति पत्रकार के मोटरसाइकिल चोरी भेल अछि। नया पत्रिका के सिरहा संवाददाता दिलीप सिंह के 102 प 7954 नंबर के मोटरसाइकिल रोकि रहल अवस्था में ओरक नेपाल के कार्यालय नजदीक से चोरी भेल अछि। पीड़ित पत्रकार बतौने अछि। मोटरसाइकिल चोरी करवला व्यक्ति के खोज तलाश भऽ रहल वड़ा प्रहरी कार्यालय लहान जनौलाक बादो एखन तक मोटरसाइकिल चोरी करवला के अता पता नहि रहल पीड़ित परिवार आरोप लगौने अछि। स्थानीय प्रशासन के विरोध में नेकपा एमाले सिरहा आई जिला बंद करने अछि। बंद के कारण पूर्व पश्चिम लोकमार्ग अंतर्गत सिरहा के लहान, अंथनगढ़ी, गोल बाजार, मिर्चैया सहित के बाजार में कोनो प्रकार के यातायात के सवारी साधन चल नहीं सकल अछि। एमाले कार्यकर्ता सब आई भिनसरे से सड़क में स्थानीय प्रशासन विरुद्ध कड़ा आंदोलन करैत सड़क में उतरल अछि। शांतिपूर्ण आंदोलन के क्रम में पुलिस लाठीचार्ज कलाक बाद गंभीर घायल भेल एमाले कार्यकर्ता रामस्वरूप पासवान के शहीद घोषणा कर के पीड़ित परिवार के क्षतिपूर्ति देबऽ के लक्ष्मीनिया बेलहा डाका कांड के न्यायिक छानबीन कर सहित के 8 सूत्रीय मांग सहित एमाले सिरहा अपन मांग सब आगा घुसकने अछि। निजी विद्यालय सभक छाता संगठन निजी तथा आवासीय विद्यालय ऑर्गेनाइजेशन नेपाल प्याप्सन के 11 अधिवेशन आइ से शुरू भेल अछि। 2 दिन धरि चलयवला महाधिवेशन के आइ ललितपुर में संविधान सभा के अध्यक्ष सुभाष चंद्र नेमांग उद्घाटन केने छलथि। उद्घाटन के बाद बंद सत्र एखन जारी रहल अछि। बंद सत्र सँ महासचिव आ कोषाध्यक्ष में प्रतिवेदन ऊपर विमर्श होयत आ काल्हि सँ नया नेतृत्व के लेल प्रक्रिया शुरू होयत। अध्यक्ष राजेश खड़का जानकारी देने अछि। देशभरि के प्याप्सन आवल 1700 प्रतिनिधि कार्यक्रम में सहभागी रहल अछि। महाधिवेशन सँ आगामी 2 वर्षक लेल नया नेतृत्व चयन होयत। अध्यक्ष खड़का जानकारी देने छलथि। बिहारक मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलनि जे अपन जल स्रोत के उपयोग कयलक तऽ जल स्रोत में नेपाल एशिया के सबसँ धनिक राष्ट्र भऽ जेतैक। पटना स्थित अपन निवास में आइ नेपाली पत्रकार सब संग बातचीत करैत नीतीश कहलनि जे घरेलू उपयोग के बाद बाकी रहल नेपालक बिजली खरीद करबा लेल बिहार सरकार तैयार छैक। नेपालक नदी सब में तटबंधक निर्माण भऽ जेतै तऽ प्रत्येक वर्ष बाढ़िक समस्या भोगि रहल बिहार के राहत भेटतैक आ एहि के लेल दुनू देश के संयुक्त रूप से समस्या समाधान करबा के लेल जरूरी छैक, हुनक कहब छलनि। नेपालक प्रधानमंत्री के बिहार भ्रमण महत्वपूर्ण रहल आ 10 के देश के धैर्य बिहार वासी के स्मरण में रहतैक नीतीश बतौने छलथि। नेपालक विकास प्रयास में साझेदारी क क काज करबा लेल बिहार सरकार तैयार छैक, नीतीश जानकारी देने छलथि। नेपाल शांति प्रक्रिया संविधान लेखन के काज पूरा भ क लोकतंत्र मजबूत हेतैक, नीतीश विश्वास व्यक्त केने छलथि। भारतक उत्तर प्रदेश राज्य के बहराइच जेल में 3 बाल बालिका आ 27 महिला कानूनी सहायता नहि पौला सँ बंदी होबय पर बाध्य भेल अछि। बहराइच जेलक सुप्रिंटेंडेंट ए.के सिंह बहराइच जेल में एखन 3टा बच्चा आ 27 महिला सहित जमा 67 गोटे नेपाली बंदी रहल जानकारी देने अछि। बंदी मध्ये 90% महिला चरेस तस्करी में गिरफ्तार कयल गेल अछि। मानव तस्करी के क्षेत्र में काज करैत आयल माइती नेपाल क्षेत्रीय कार्यालय नेपालगंजक प्रमुख केशव कोइराला के अनुसार चरेस भड़िया के रूप में भारत में पकड़ाव पड़ल महिला सबके अदालत के वकालत करबा लेल आदमी नहि भेटलाक कारण ओ सब बंदी जीवन बिताबऽ पर बाध्य भेल अछि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 22 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। संहिता बिना के संविधान मान्य नहीं है गृहमंत्री गच्छेदार के कहब। भ्रष्टाचारी सबके तह लगाकर छोड़ब सामान्य प्रशासन मंत्री यादव के दावा। मधेसी नेता व जनता के राष्ट्रीयता ऊपर आंगुर उठाव वाला के आंगुर काटि देव स्वास्थ्य मंत्री महतो के चेतावनी। राज्य पुनर्संरचना भेला बादो राष्ट्र एकैटा होबाक चाही राष्ट्रपति यादव के कहब। रेल सेवा आइ सँ सुचारू आ माओवादी पक्षीय कार्यकर्ता सब जरलक प्रधानमंत्री भट्टराई के पुतला। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू? पल के खबर घर बैसल सुनू जानकी मन माफी अपन बात ऐसा सुनू जानकी मन माफी अपन बात ऐसा सुनू सुनू सुनू। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा।